कैसन सारा कारबा, मिलत नहीं खे नौकरी त कौनो बेरोजगार बा। अरे 40 से ऊपर भइल कुछियो ना आवेली। अरे हाई देखी, अरे हाई देखी बीए काका बकरी चरावेली, हाई देखा बीए काका चरावेली। बुझियो पढ़ लिख के हमरा कोनो सफल नहि भेल, कोनो सफल नहि। आइ ये पढ़लहुँ लिखलहुँ, कोनो रोजगार नहि भेटल, कोनो नौकरी पेशा नहि भेटल, ताहि दुआरे बकरी लऽ के चरा रहल छी। का आइ 40 के उमर भऽ गेल, अखन तक कोनो घटक वाला नहि ले बियाह करै लए, किएकि बेरोजगार छियै। का बेरोजगार आदमी से के बियाह शादी करतै, क्या करतै? का अपना बिहारमे ततेक ने बेरोजगारी है, ताहिके लेल सरकार सरकार सोचै नहि छै, विचारै नहि छै जाखी पढ़ल लिखल लोक की करतै। ई पढ़ाइ हासिल कऽ के की केलियै हम? एकर कोनो फायदा लेलियै? देखियौ बकरी चरा रहलियै हँ, शोभनीय गप भेलै तऽ घर तक केना एतै? घर पर आब के आदमी अपना बेटीसँ बियाह हमरा कऽ देतै? के आदमी बुढ़बक है आँय जे अपना बेटीसँ बियाह करतै हमरा? की कहै छी का भांति भांति के लोक सब है, भांति भांति के लोक सरकार के वोट दऽ के लोक जीता दै छै, लेकिन बिहार के विकास के लेल नहि सोचै है। हम्म? जे पढ़ल लिखल लोक के रोजगारो होय के चाही, नौकरियो पेशा होय के चाही। हमरे देख लिअ रे, नौकरी चाकरी के लिए हम कोन कोन ऑफिस नहीं गेलहुँ, कोन कोन दफ्तर नहीं गेलहुँ, कोन कोन अप्लाई नहीं केलिए, कोन कोन फॉर्म नहीं भरलिए, लेकिन अखन तक कोनो नौकरी के कोनो सुनवाई नहीं भेल। तब बुझलिए कि सब पढ़ाई लिखाई व्यर्थ चलि गेल, पानिमे चलि गेल सबटा पढ़ाई लिखाई। आइ तब जा कऽ अंतिममे हारि कऽ या बकरी दू चारि गो पोछि लेलहुँ हँ। अब इएह बकरीके पोसि रहल छी, पालि रहल छी। आँय, देखियौ करिकिया उधर चलि गेलै। हे हे हे, क्या करिकिया बुझा, जहाँ जहाँ उजरी जाइ है तहाँ तहाँ करिकिया जाइ है का। आँय, हे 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 हे, अर्र, उर, अर्र, गे आबि गेला तू? राम राम। अनैया बकरी के रोक। चरै छै, चरऽ दही ने, चारू भर चरै छै तऽ। ए उधर चलि जाय दोसरा गाछी में। नहि जेतै, चरै छै। कथी लए तू चलि एलही का? हम तऽ बेरिया में अयबे करतियौ ने घर। बड़का टेंशन हमरा भए गेल छै धरबा तोहर। बड़का टेंशन? नहि अंगनामे कल होइए, नहि हमरा बाहरमे कल दैए। हाँ। छटपटी छूटल यऽ हमरा। हैं तोरा एते उमर भए गेलो। हाँ। बियाह शादी नहि होइ छौ, कोइ आबै छौ बर तुहार बकलेल जकाँ तू केना रहै छी? हैं मैं तऽ हमरा से के बियाह करतै? आय, हम तऽ बेरोजगार आदमी छियै का, पढ़ि लिख कऽ कोनो चीज के हमरा जे हैं? की भेलै हमरा एते तोरा पढ़ा लिखा कऽ? रोजगार नहि मिललै, ना कोनो काम मिललै, ना कोनो धंधा मिललै। जे बर तुहार एकदम आबै छौ घुरि कऽ दुआरि पर नहि आबै छौ, नहि फोन करै छौ। माय, तऽ बर तुहार सब जे है नहि एतै हमरा देखे ले। आय जे हमरा दोस्त सबके सबके बियाह शादी भऽ गेलै। हम की करबो? तोरे कपारे में भूसी कसल छौ दिमाग में, तू करबे करे छी तोरा लड़बड़ा बकनारा जकाँ अकलेल बकलेल जे जकाँ करै अखनी के समय में पढ़ल लिखल लड़का लोग खोजि रहले हन, जे आदमी अपन बेटी के देते तऽ चाहे कि हमर बेटी सुख से रहे ओहि घर में। आय सब ने चाहे छै बढ़िया लड़का। आ से तऽ हमरा है है नहि। ई ई की छौ? ई सब सटा खोता चोता सटा मुड़ी के क्या लेने छी? लगै छै जेना भूत प्रेत रह जे आबै छै घुरि कऽ ने हमरा दुआरि पर आबै छै। काल्हि हम मरि जेबो, के बियाह शादी करतौ? तऽ हमरा तू की कहै छह का? आय, हम तऽ कहिते छियौ कि कोन लड़की या देखी। बकरी चरबै छी हैं पढ़ि लिख कऽ। तऽ बकरी चरेबे करबै ना, चरेबे करबै ना केना बकरी। केना से नहि ने हेतौ ढरबा? रोजगार नहि मिले तऽ की करबै? एहिमे बियाह शादी हेतै? बियाहे तोरा कराबे के हौ तऽ घर तक के तू कहने छीही? आँय, देखा सुनी कोयला अबै ले। हँ कहने छीही? तू केने रहै छी तहिना, बुझली ने? बुझा आँय पुछबे ने करै छौ कोइ। ये घटक आ रहलै हन से? हँ। तऽ तू हमरा कहती ने, हमरा तऽ बिसरि गेल रही ई बात। बर तुहार जे आबै छै ने, हाँ, हाँ। तऽ कनि नीक से ढोरबा केना रह, हमरा मरि जेबो हम तो, जाबे तोहर बियाह हेतै तऽ हमही मरि जेबै टेंशन मे। अच्छा ठीक है, घटक आइ अबै है ने हमरा देखे ले। हाँ। तऽ हम जे है जे जे पूछते हमरा से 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 हम सब कहि देबै। नीक से बाजिह, नीक से कहिह, नीक से बैठिह। एकटा टांग दए दै छी चौकी पर, एकटा दए दै छी नीचामे। तें दुआरे भागि जाइ है। घुरि कऽ नामो नहि लै छै हमरा दुआरि के। तऽ तें दुआरे माय हम जे है बढ़िआँ जकाँ घटक से बातचीत हम करबै। कहै छै ओकर बेटा बकनारि छै, अकनारि छै, देखै छियै जेना लगै छै केहन बता घाटा भीख मंगा से कहै कुटुम्ब आ एते पढ़ल लिखल कोनो चीज के हम कमी घरमे वएह ना। हैं, कथी के कमी हे छै? कोन कमी रहतै से हमरा से दुआरि बेटी पर। वाला ई बात नहि बुझै है। आइ, बकरियो चलि गेलै ओहि कत्ता। नहि गेलै। हे चल या टाबा करिकिया या टाबा उजरी बुझा ब्याह चलि गेलै ब्याह। चल म्या चल। सुन कनी नीक से रहिए, चिकन चुनमुन कए लिह। हाँ चल तऽ घर पर मेकअप ई तेकअप। कपड़ा तपड़ा ई सब ई की छै? ई ई ई की छै? ई आलर झालर डोलिया पैंट है, ई डोलिया पैंट। हे भगवान, लगै छै के बता घटा ये बकरी वही खातिर चराय वाला ई ड्रेस भेलै। वही दुआरे एलियै। जाइ छियै बकरी चरबै छै अलग मे, सब बात सिखा देबै ओकरा। गेलै बकरी हेबा ओना। अच्छा ओकरा संझा में लड़बै रोमि कऽ चलै दियही। छोड़ दे। भरि दिन छोड़े दही। बैसाख शाम के महीना रोमि कऽ छै, लऽ जेबै। अनेरे रहै छै बकरी। हाँ, हाँ। आइ काल्हि नहि छै बाइल ओते। चल घर चल। चल ओते पर लहा सोना कऽ नवका कुर्ता पहिर लेबै, साबुन आर लगा लिअ। हे ने चल ने हे। दूर है जीजाजी? बस थोड़ा ही दूर है, गांव में हम लोग घुस गए हैं। घर थोड़ा जो है ना उस घर के दो चार घर के बाद है वो घर। ओ यही गली है ना? हाँ, सुनने में आया अगुआ जो हमको बोला है लड़का बहुत सुंदर है। हाँ, पढ़ा लिखा भी है, नौकरी चाकरी भी है। हाँ, इसीलिए तुमको हम उस घर में सेटिंग कर रहे हैं, क्योंकि हम लोग नौकरी वाला फैमिली है तो लड़का भी हमको नौकरी वाला चाहिए। सही बात है जीजाजी, और अच्छा होना चाहिए ताकि आपका भी तो नाम चलेगा ना कि देखो बुधनी का मंगला जीजा जो है एकदम अच्छा घर में शादी किया है। बस बस, हम वही चाहते हैं कि मेरा नाम चले, साथ साथ अगुआ का भी नाम चले। इस बार खाली लड़का पसंद हो जाए, इसी लगन में हम तुम्हारा शादी करवा देंगे। जीजाजी क्या बात है, आप हमसे ज्यादा व्याकुल आप है जल्दीबाजी में। अरे क्योंकि दिन समय खराब है ना साली जी, कहीं इधर उधर हो जाइएगा तो फिर हम क्या करेंगे, इसलिए चाहते हैं कि जितना जल्दी हो सके सारू भाई नौकरी वाला मिल जाए हमको। हाँ जीजाजी, हमको कुछ नहीं चाहिए, नौकरी वाला खाली घर वाला चाहिए। अच्छा। हाँ। टेंशन हो, लड़का नौकरी वाला है पता चला है। हाँ, चलो ना रिश्ता फाइनल कर काला दूंगी। कलूठा रहेगा, जैसा भी रहेगा चलेगा, नौकरी वाला रहेगा तो बैठा के खिलाएगा हमको। दान दहेज जितना मांगेगा ना लड़का खाली नौकरी वाला रहे। हाँ, सही जितना बात। रुपया मांगेगा, चार चक्का गाड़ी भी मांगेगा तो वो मैं दे दूंगा। हाँ सही बात है, सही बात है। अब तो नौकरी पर लोग ब्याह शादी करता है और दान दहेज नौकरी वाला को देता है। बेरोजगार से कौन शादी करेगा? कौन करेगा? आज पैसा दोगी तब तक खाना खिलाएगा, पैसा खत्म हो जाएगा तब फिर माई बाप का देहरी नहीं। वही ना, हाँ सही बात है जीजाजी। इसलिए चलो चलो लेट हो गया, जल्दी चलते हैं। भागल केते देखो देखो कुछो नहीं केने गे बुढ़िया गे देखी गे मैं कुछो नहीं केने है। कुटुम्ब आवे वाला है ते एको रति ओकरा टेंशन नहीं। रास्ता में हेतै बेचारा, सब हमरे काम करे पड़ते, उ बुढ़िया कोनो काम नहीं करते, कोनो काम नहीं। बौआ रे बौआ देखी कोई नहीं अंगना घर में सुन्ना छोड़ देने है। एको रति ओकरा नहीं टेंशन है, कुटुम्ब आवे वाला है नहीं आवे वाला है। हम नहीं रहबै तऽ घर में कुछो है वाला नहीं, सब व्यवस्था हमिये करबै तऽ की हेतै, तब की हेतै। ई 11 है, चाहै छी हमरा बेटा के बियाह भए जायत, हंसी खुशी रहत। आ ओ सरवा कतौ फिरा रहे, एको रति टेंशन ओकरा भोरे कहि देलियै रे बौआ तू कतौ नहि जिया घर से, तोर घर देखी आवे वाला हो, आ तो भोरे फिरार दुनू दुनू नाश्तो आरी आनलकै कि नहि आनलकै। बाबू बाबू को बुझली आ फिरार रह भोरे छै। ए बकरी चरबै छलै गेलियै लाबै। देखी बाप रे। हाँ, बकरिये तोरा, अरे बकरी गिरिया छै तो हम छोड़ दितियै का? बकरिये तोरा काम देतौ हैं? केना के दाम कि आर कोनो काम हेतौ तोरा रे? बाबू भिनसरे भिनसरे हमरा तऽ बकरिये चराबे के ना काम है। तोरा हम कहलियौ ने बौआ रे, आइ नहि जी हाँ बकरी चरबे ले तोर घटकैती आबे वाला हो, भोरे कहने रहियौ ने रौ। कहने तऽ रख लेकिन हम बिसरि गेलियै। बिसरि जो और कुछ कते हल्ला करबा, छोड़ो के दिमाग उड़ा देने छ तू। गई खाए पिए में नहीं बिसरे हो, आ खटकटिए में बिसरि जाय रे। उ तऽ मैं हमरा कहलकै तब हम बात बुझलियै। ए केते तोर घर देखी घुरि गेलो से एको रति टेंशन हो, कोई तोरा से शादी नहीं ओहि विवाह सब करे पहिने खा गेलियै, मेजमान सब पहिने लाबै लए एकरा बकरी चरबै छलै, कोई कहि दैते। ए तू बैठल रह, सब व्यवस्था करबी। हां चाय आर बना के रख जल्दी। बाबू हां हमरा तऽ बुझाय हमरा किस्मत में बियाह नहीं लिखल है। तऽ बाबा जी के दुआरे ने हो हो पबै है का ए, घटक होबै आ घुमि जाय। तोर किस्मते हो फुटल तऽ की करतो बियाह, बोली की हेतौ तोर बियाह? कतना बिस्कुट, कतना चाय, कतना नाश्ता, कतना सब चीज के बर्बाद कए देलकै। हेतौ नहि, बेटा के चाल ठीक छौ? हाँ? नहीं, केना केना बेटा के चाल रहतौ नीक तब ने। आ कहाँ देखिन गेलै? कुटुम बाप रे कहाँ बा, गेलै? अरे तोरा पहिले कहलियौ केस तू में। आबै छै रे। गई। ओ अब जेबै का सैलून में तऽ कपार केस छाटे में टाइम लागि जेतै। हाँ आब जो बोली। अब एनाहिते एनाहिते देखा तब दे। देखै छै। मेजमान रास्ता में आबि रहल छै। तोरा हम रे, तोरा हम पहिले ने कहलियौ बुआ भोरे जइहे सैलून में केस कटा हम लिहे। घर चलि जाइ छियौ है ना, आ कुटुम एतै तऽ हमरा बजा लिहे। आ ठीक हो। चल घर चल। भैया गई जो खाना पीना बना के रख, चाय आर बना ले, एको रति कुटुम के दिक्कत नहीं होल देबै। एकटा बात कहबा, हाँ तू जन्मेबे केलक, कहलकै जहिने हुक्का तहिने गट्टा, जहिने बाप तहिने बेटा। देखिए हम सोचलिए कि उनको पाता हेतै, हाँ? सोचतिए रहा तऽ जनबे में करतिए रहा। बाबू जी यो यो कछुआ बाबू। अब मेहमान जी, अब नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। चलू रास्ता में कोनो दिक्कतो आर भेल? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं। बैठ। क्या तऽ गाड़ी घोड़ा के समय है ना। प्रणाम करो, प्रणाम करो। नमस्कार नमस्कार बाबूजी, नमस्कार नमस्कार। खूब खुश रह। ये घर है जीजाजी। हाँ ये घर से हमको क्या मतलब है, नौकरी वाला लड़का चाहिए ना। हाँ जब रुपया कमाएगा तो घर तो एक दिन में बन जाता है। हाँ वो तो है ही, पैसा आएगा तो घर किया है, घर घर कभी कुछ भी भी बन नहीं है, जाएगा। घर पर नहीं जाओ, लड़का पर जाओ। और वैसे भी देखियो। गाँव में लोग रहता थोड़ी है। हाँ। जहाँ लड़का पैर धो लिअ सबके, कनी पैर धो लिअ। जूता पहने हुए पैर नहीं धोएंगे। हमरा बेटा में एते गुण है, कोनो चीज में नहीं कमी करे, जे कभी काम करे चटपट कर अरे जाए। इसीलिए तो हम आए हैं। एक मिनट, बाप रे बाप, क्या कहे, रास्ता में इतना खा लिए ना समोसा लिट्टी सब, गैस बन गया हमको। बताइए तो ये गलत बात है ना वो। कहे कि जल्दी आगे का कार्य के लिए बढ़ाइए ना आगे, मेन काम आगे बढ़े। फोकस कीजिए मेन पॉइंट पे। हम समझ रहे हैं। ठीक है, घबराइए मत, है घबराइए ना, आपको हम कर रहे हैं, जल्दी कर रहे हैं। जल्दी कीजिए। छोड़ो वो सब, खाली लड़का पसंद आ जाए बस। हम चाहते हैं कि लड़का पसंद हो जाए, इसी लगन में तुमको शादी हाँ कर सही बात है। मंगाइए ना जीजाजी, काहे इतना लेट इतना कर दिया टाइम है? लगा रहे हैं कछुआ, कछुआ जी घबराइए ना मत, आ रहा है आ रहा है आ रहा है। बउआ रे बउआ, आ इधर आ जल्दी आ, समय भाग रहा है। दूर भी जाना है ना हम लोग को। चाय बिस्कुट छै। ये सब का क्या जरूरत? बौआ रे, मिथिलांचल में तो यही परंपरा है। हाँ। से तो अच्छा। पहले चाय, पहले चाय से पहले सेवा है। पानी तकर बाद चाय। हाँ। खाओ बिस्कुट खाओ, चाय पियो। अरे जीजाजी एक मुझे मिनट, खाने एक का मन है। बाप रे बाप, क्या कर रहा है जीजाजी? रे तू कौन छौरी छी तो ई तोर नहीं ओढ़ गेली। हाँ बाबू जकरा देखे सुने ला अबै है ना, एनाहिते घोघ हाँ हाँ, मौगी छी तू मौगी जे। छी, मौगी। एगो फेर फेर घुरि जेतै बाप तोहार, फेर घुरि जेतै। जा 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 जा, छोड़ ना ई ओढ़नी, छोड़ ना। या छोड़ ना, मैं छोड़ ना। देख छोड़ दे, छोड़ दे, बैठ। ए कहतै कि चुनरी ओढ़ि कऽ। यह हमार बउआ छथिन। हाँ कहता देखिए हम लड़का को बुलाए हैं, लड़की कहाँ से आ गई? यह हमर बेटा हथिन। लड़के हम हैं, लड़के हम हैं। ये लड़का है जीजाजी? हाँ लड़का है जी। खड़ा होइए। ओ my God जीजाजी, लड़का है ना। जीजाजी क्या है? मधुमक्खी के छत्ता के तरह केस है इसका। वही तो। हाँ। जोड़िया पैंटे पे पैंट पहना है। एकर दादा के पहले रहे ना कॉकरोच के छले तो पोतो के नहीं छै। आ ये पैंट आपको जो है मेरा पापा वाला है, आ ये मेरा दादा वाला पैंट हुआ। परदादा वाला छोड़ दिए। ई सब तोरा बोले के जरूरत रे हौ। हां ई सब बोले के जरूरत रे हौ तोरा। बुझिए। अच्छा ठीक है ठीक है, लड़का बहुत सुंदर। बैठिए। देखिए कुछ पूछताछ कर ले। की कहलियो? ए, कहना रहियो? जे जे पूछबै हमरा बेटा के तुरंत तुरंत जवाब देतो। अच्छा आप चैन रहिए। मैं क्या पूछूं, आप पूछो। पढ़ल वो नौकरी लिखल करता छै। मैं, मुझे तो ऐसे भी नहीं पसंद है। अगर नौकरी टिका तो 80% चांस भी है। देखो लड़का कुत्ता लग रहा है। देखो बिस्कुट दिया हम लोग खाने के लिए, आ कुत्ता कतर उठा के खा लिया। उसका बाप भी सही कुत्ते है। ये कुत्ता के बच्चा है, समझे में नहीं आ रहा है। शांत रहो। कहे हाँ कहिए। क्या नाम हुआ? मेरा नाम हुआ ढोरमा कुमार अलबेला। चाय पीने लगा, चाय पीने लगा। हे भगवान। लगता कि यही का आया जैसे है लग रहा है देखने के भुक्खड़ लिए। खानदान के यही है। हैं? हम लोग को क्या चाय पिलाएगा, हम लोग को बिस्कुट खिलाएगा। अब वो जुठा हो गया तो हम लोग थोड़ी पिएगा। आप तो बोल रहे थे देखने अरे सुनने में जुठा बहुत दिया, अच्छा। उधर रखो ना, जुठा चाय दिया। पीऊ ना, बिस्कुट खाओ ना। साफ कुत्ता पर चट्टा लड़का लग रहा है, साफ कुत्ता पर चट्टा लग रहा है। ये क्या हमको देखभाल करेगा, ये क्या केयर करेगा मेरा? चाय ये पीऊ, चाय जूठा है, पीऊ। इसको हटाइए ना, जूठा को नहीं बिस्कुटो तो खा लिया। हाँ देखी देखी, बाप रे बाप। कभी आंख नहीं देखा। देखो कुत्ते के तो डाउन डाउन कर रहा है। हे भगवान, हे भगवान। यो अगुआ भागते, यो अगुआ भागते। छोड़ ना, छोड़ ना, हे तो की गाँव में आ गो। एको रत्ती जीजा जी चलो, मुझे नहीं पसंद। समझ, शांत रहो ना, शांत रहो ना। देखी देखी, एको रत्ती बुझ भर गया पेट, खाना नहीं खा कर आए थे हैं? नाश्ता नहीं किए थे फिर सरे। खा लिए पेट थे, इसीलिए सारा चाय या सारा बिस्कुट नाश्ता कर लिए। भूखड़ खानदान के कहीं सरे गए थे बकरी चराने के लिए। बाप रे बाप। बुआ ई सब तोरा बोले के जरूरत रे हौ। ई सब के तोरा से पूछे? 13 गो बकरी चराते हैं, 13 गो बकरी। 13 गो? सुनो तो बकरी चरा रहे जीजा जी। हाँ 2 ठो गोली बकरी है, 2 करगी है, 2 उजली है, उसके बाद जो 3 टा भुल्ली है। उसका अरे उसको मुंह क्यों बंद कर रही हो? बोलने बोलने दो दो ना। ना। आप कितना पढ़ा लिखा है सब बताओ मुझे। हाँ पढ़ा लिखा कितना है? पढ़ा लिखा तो बहुते है, लेकिन हाँ लेकिन बकरी चराते हैं हम। लेकिन किंतु परंतु नहीं, कितना पढ़े लिखे हो ये बताओ। ग्रेजुएशन फाइनल किए हुए हैं, ग्रेजुएशन। ग्रेजुएशन? हाँ ठीक है। अंग्रेजी में जो अपना परिचय दो। अंग्रेजी में? हाँ अंग्रेजी बोल। हाथी दी सियान फिरी लगा तो आई सो इंग्लिश तो आई फुल बीच में वकास बोल सीधा सो की दया what was him I eight 20 B 24 बन के उसमें आया छोड़ एंड इंडिया वन टा कोर्स I verification to was be like is to me की सोन मिल को मेट लाइक पेट में का चू में कॉट मीन या हाई पे सोन की सी लाइक सोन मिल मिल टाइगर चोट फाइव मिल मिल लाइक या ए अपने वेरिफिकेशन सोन मींस एंड वेरिफिकेशन पर का की सोन मींस या चोट is stylish and वो कोड मींस लाइक what code means four Yeah, but showing that I was like a roti magla and you want to see and then see on Granny Shaw. Happy boy, I get told me get like was going at see I got carbon. Yeah, no say, but pretty much talk like I see I was talk like in Basia. Beautiful and you talk the guy was there was one day. See, I what is he? What is he and with why that was a even because one is and what we will what guess that. बस बस बस, ये कौन सा अंग्रेजी था? कौन सा देश का, कौन सा अमेरिकन, कंट्री का? अमेरिकन। अमेरिकन? नहीं, ये आपका स्पेशल अंग्रेजी? मेरा स्पेशल अंग्रेजी है। हमर बेटा पढ़ल है ना। कम पढ़ल छै, कते कहल? हाँ भाषा समझ में आया क्या बोला? नहीं कुछ नहीं बोला। समझ में लो। उसमें से कुछ कुछ पॉइंट हमको समझ में आया। जना ब्यूटीफुल हमरा हाँ कहल। हाँ हाँ बाकी कथी बोले से हवे में चली गेले। चलो कोई बात नहीं, लड़का टैलेंट है, लड़का टैलेंट है। ये सुनो ना, हाँ लड़का कुछ भी बोले उससे हमको क्या मतलब, खाली नौकरी वाला लड़का चाहिए। तो पूछो ना कितना नौकरी करता है, कितना पैसा कमाता है, कहाँ नौकरी करता है। कहे ये कौन सा पोस्ट पे आप हैं? देखिए आखिरी मैं बकरी चरा रही हूँ, उस पोस्ट पर हूँ। बकरी चरा रहे? हाँ। अरे यार नौकरी कौन करते हो? नौकरी कुछ नहीं कर रहे हैं। अरे बिहार में इतना बेरोजगारी है कि पढ़ लिख करके जो है पढ़ा लिखा व्यक्ति बवा रहा है, छुछुआ रहा है, उसको रोजगार नहीं मिल रहा है, नौकरी पैसा नहीं मिल रहा है। बुझा कि नहीं? हाँ। मेरा मतारी बहुते पढ़ाया लिखाया, रुपया खर्चा किया, और जो है पढ़ाई कंप्लीट करने के बाद जो है मैं कौन कौन दफ्तर नहीं गया, कौन कौन फॉर्म नहीं भरा, कौन कौन अप्लाई नहीं किया, लेकिन कोनो चीज जो है असर नहीं हुआ। मुझे बहुत बेरोजगार रुपया बस खर्चा गए घर। अब बेरोजगारी के कारण जो है हम बकरी लेके चला रहे हैं। इसका मतलब तुमको नौकरी नहीं है? नहीं। तुम बेरोजगार है? बेरोजगार है भाई। अरे तो हम बेरोजगार लड़का से थोड़ी शादी करें अपने साली को। बात ए, बेरोजगार लड़का से थोड़ी शादी नौकरी वाला करें। है। ए, हमको एना तो नहीं अगुआ करिए। बोला कि नौकरी वाला लड़का है, तभी हम लोग तुम्हारे दरवाजा पर आए थे, नहीं तो हम थोड़ी आते तुम्हारे अरे नौकरी दरवाजा के पर। अप्लाई किए हुए हैं। मेरे एना घर में नहीं सब करिए एक पर एक नौकरी वाला है, सब फौजी है, कोई मास्टर है, कोई टीचर है, कोई होम गार्ड है, कोई चौकीदार है, सब मेरा घर भरा हुआ है। देखिए, हम तो अप्लाई बकलोल किए हुए पागल हैं, लग रहा है नौकरी का देखने में। अप्लाई किए हुए हैं, बहाली हो जाएगा ना क्लियर तो हमको वहाँ बुला लेगा। अरे तो जब नौकरी होगा ना तब तुम हमको फोन कर देना। हाँ, हम सही ऐसे बात ऐसे है, जाहिल चलो। का बकरी चराने वाले से देखिए, शादी करने ऐसे करते मत हैं। करिए। समझ गए ना? जा। ऐसे मत करिए। कुटुम कुटुम या ले ले कुटुम कुटुम बोखा अब ए और डीजो फटी जो फटी जो फटी जो और बोली और बोली। बकरी चरबैत रहे कते सिखेलियौ जे नीक सब बोली हम मेजबानी तऽ देखी गए गए तोरा से अरे बिस्कुट आर आने रहिए कुटुम लेगी तोरा लेगी चाय ओकरे लाने रहिए ना अपना कर चुतमा में खा ले। हम भीड़ सने नहीं खेने रहिए नाश्ता। अभी देखियो फेर फेर ढील कोचा दै छै। दिन सर में कहते रहे मैं के खेतोरा आ खाइल दे तोरा ना रो मेजबान बैठल रहे सरासर भुजिया ले बिस्कुट आप बियाह कर ले बाप का अलुआ कर ले आ बियाह। ओहिना कुमा ठेले रहे। रात खिना बसिया रोटी बचबे नहीं केलौ एक कोटा, तें दुआरे हमरा भूखले चलि गेली बकरी। दलिदर पैसा लो दलिदर बकरी चरबै छै उदरी करकी गोली तऽ किया ने कहबै हैं चलाबै छै बकरी तऽ कहबै हम नौकरी करै छियै। ओहिना कुमा ठेले रहे। ये गेलो ने 11 गो 11 गो गेलो ने आब लिअ बाप के टुल्लू बियाह हेतौ ने बोखा बाबाजी बन के। ओहिना राजा सिखा के मरि गेल जो हम तोरा। मैं बेरोजगारे कारण घाटा घूमि कऽ चलि गेलै हँ। आँय आ बकरी चरबै छै ताहि दुआरे जे ना तोहर दोष है ना बाबू के दोष है, सरकार के दोष है। आँय जे पढ़ि लिख कऽ आ बेरोजगार आदमी बकरी चरा रहल छै। आइ झाड़ि देल चकरा हो। आइ सरकार हमरा नौकरी दऽ देने रहितियै तऽ हम बकरी नहि चलैतियै, हम दफ्तर में बैठल रहितियै, तऽ ओहिना बाजै छै ओहिना पंखा तर में लिखैत रहितियै, कलम चलाबैत रहितियै। बजबो करै छी तू नीक सब कुड़ी बिड़ी बिड़ी ए लग रहा अंग्रेजे का बाप छे, अंग्रेज नहीं है का बाप। अंग्रेजी में बतियेलियै ओकरा से, तू की जाने गेलक आलू के सवाल। ओ आलू के साबा ललवा बियाह कर ले ले ला। कहलकै बैगन जाने भाई भिंडी के समान। बाप रे बाप कितने बढ़िया लड़की रे गए लड़की लक्ष्मी रहा लक्ष्मी आ तेकरा तक घुरा देलकै। से तऽ मैं लड़की बड़ नीक रहै का, हमरा जे भऽ जैतै ओकरा से बियाह तऽ साँझे रात के बारी बंद कऽ लितियै का। किस्मत में छौ लिखल छौ किस्मत में लिखल दिन लगुआ रे कल लगुआ कहने रहियो कि नीक से कपड़ा रे ई सब ले हारै छै ई सब ले आ घूम ओनाइते बुआ रंडवे बोखा लिया बियाह खाइ ओ सब बाबू छोड़ बुझलक ए, जे तोरा- चलि के चलि गेलै आरो कोनो नहि है दोसरा घंटा। यो आब आनी और बेज्जत है हम बेज्जत करवा ता दलिदर हो पेट पेट में घुसल ना आबै छियै खाए लगै छी। तोरा तऽ छोट छोट के बियाह भए गेलै शादी भए कहिया गेलै। तक हम जाइ रन रन मर्दा भऽ के बौआल घुरू हम। ई तोरा कहने रहियो ने नीक कपड़ा पिन्है लए नीक से बोलै लए ई आलर झालर हम ताकलियै ने घर में इएह सब बनै छली इएह सब। आ कहै की है हम बाप वाला पिन्ने छियै पैजामा। दादा वाला। अरे दादा टाइम वाला। बचती के तऽ ब्यूटी पार्लर में जाके केस के सीधा करा लेतियै, लेकिन टाइम नहीं ना बचलै। आँय नौकरी करै लए जाइ छै, नौकरी करै लए ना नौकरी करै लए। लगा लेने रही हैं चश्मा है चश्मा है हीरो छियै हीरो। लगुआ जा ओहिना रही कुमा ठेले रहते। देखी आब कोन देश से लड़की एकरा तऽ छोट छोट के बियाह भए गेलै, 4 गो 5 गो धिया पुता भए गेलै आ ई एनाहिते मरतै बुझली। ना सुन ना ई अरिया तऽ आब भए गेलै, आब कोन अरिया लड़की वाला के हम खोजे लए जेबै। छोड़ दे आब छोड़ दे ओनाहिते ओहिना बोखार कुमारे रहते ओना बकरी चरबैत रहते। ई दिन लगुआ हमरा ओहिना रहिया निबंध से रहिया धियो पुतो नहि हेतौ जो।